नमस्कार, स्वागत यऽ इंस्पायरिंग your life channel पर। और आइ जे सेशन के बारे में हम अहाँ बुझेल जा रहल छै, ई सेशन बहुते ज्यादा पावरफुल सेशन छै। यदि ई सेशन के हम अहाँ बुझि लै छियै तऽ हम अहाँ क्लियर रूप में फाइंड कर पाबबै जे कोन कस्टमर के, कोन कंज्यूमर के कोन क्राइटेरिया में हम अहाँ राखि सकबै। Because measurement approach अंतर्गत हम अहाँ सबसे पहले थर्मामीटर अप्रोच बुझबै, जे जनौ हमरा अहाँके शरीर में टेम्परेचर कते छै, ई चीज मेजर करे के लागि थर्मामीटर के अप्रोच करै छियै। तैनो हमरा अहाँके बिजनेस में के व्यक्ति हॉट लिस्ट में पड़ै छै, के व्यक्ति वार्म लिस्ट में पड़ै छै और के व्यक्ति कोल्ड लिस्ट में पड़ै छै, एकरा मेजर करे के लागि थर्मामीटर अप्रोच और ई मेजरमेंट के ई टूल्स लगेनाइ बेहद जरूरी छै। और जे अनुसार हम अहाँ की करै छियै, कंटेंट रेलिवेंट कंटेंट एक दोसर से ट्रांसफर करै छियै, मिलतो जुलतो कंटेंट की करै छियै, शेयर करै छियै। जे जगह से की होइ छै, ओहि व्यक्ति में बिस्तारे बिस्तारे ट्रस्ट गेन भऽ रहल छै और ओ ट्रस्ट जे पूरा भऽ जेतै ओकर इम्पैक्ट एबे करतै। तऽ ताहि दुआरे ओहि इम्पैक्ट के लागि, ओहि इम्पैक्ट के लागि हमरा अहाँके तैयार हुअ पड़तै और वएह इम्पैक्ट हमरा अहाँके मेजरमेंट अप्रोच से हासिल कर पाबे। कियाकि हम अहाँ 100% में कते टाइम ककरा देना चाहे, because हमरा अहाँके टाइम लिमिट छै। इवन हम अहाँ स्टूडेंट के रूप में डायरेक्ट सेलिंग के अपनेने छियै, तऽ हमरा अहाँके स्टडियो एक साइड छै। दोसर नंबर के बात करबै तऽ ई हमरा अहाँके मेजरमेंट अप्रोच जब लगबै छियै तऽ ई देखै लए पाबै छियै जे कोन व्यक्ति के रेड जोन में राखि सकै छियै। रेड मतलब खतरा, मतलब ओ व्यक्ति कोल्ड भए गेल छै, पूरा के पूरा खतरा छै। रेड लाइट जब हमरा अहाँके बढ़ै छै ट्रैफिको में कहै छै स्टॉप, मतलब ओहि जगह हमरा अहाँके स्टॉप भए जाय पड़लै। जे आदमी खाली ऑब्जेक्शने निकालि के दै छै हमरा अहाँके बिजनेस के बारे में, ओहि व्यक्ति से साइड भऽ जेबै, स्टॉप भऽ जेबै। दोसर नंबर के बात हमरा अहाँके आबै छै येलो, जकरा हम कोल्ड लिस्ट के बात करै छियै। तऽ येलो कलर जे देखाबै छै तखनी की कहै छै, you have to be ready to move on. ओहि जगह से हम अहाँ रिलीवेंट कंटेंट के माध्यम से, यस ई व्यक्ति हरेक कंटेंट के कंज्यूम करै छै, हरेक कंटेंट के कुछ ने कुछ फीडबैक दए रहल छै। ओकर बाद हमरा अहाँके नेक्स्ट जे रहै छै ग्रीन जोन, मतलब ग्रीन जोन रहै छै don't stop, go ahead, go ahead. हमरा अहाँके गो अहेड मतलब ओहि जगह ज्यादा टाइम देबाक चाही, ओहि जगह रियल कॉन्टैक्ट देबाक चाही, ओहि जगह रियल अप्रोच देबाक चाही। कियाकि यदि अहाँ अवेलेबल नहि छियै तऽ आइ दुनिया कोनो ने कोनो चूज के पछाड़ी भागबे करतै, कोनो ने कोनो ऑप्शन लग जेबे करतै। ताहि दुआरे अवेलेबल रहू ग्रीन जोन के व्यक्ति के साथ। तऽ ई चीज तबे पॉसिबल छै जब हम मेजरमेंट अप्रोच अंतर्गत थर्मामीटर स्किल के प्रयोग करै छियै और वही जगह की बेस्ट तरीका से निगोशिएट करके वही व्यक्ति के नेक्स्ट लेवल में केना करके लऽ जेबै, इहो चीज हम बहुत जल्द। एकर बाद हमरा अहाँके आबै छै ए एच टी। देखियौ बहुते आदमी की करै छै, बहुते ज्यादा काम करै छै, बहुते ज्यादा हार्ड वर्किंग करै छै, लेकिन फिर भी ओकर पे आउट बहुत कम आबैत रहै छै। तऽ किया ओकर पे आउट कम आबै छै, एकर मेन रीजन की छियै? एकर मेन रीजन छै ए एच टी, मतलब एवरेज हैंडलिंग टाइम। आब देखियौ एकटा मीटिंग ई निकालबै केना करिकऽ, अहाँके total time equals to total meeting करि दियौ। मानो यदि अहाँके 3 घंटा लागि रहल छै एकटा मीटिंग करैके लागि और दिनमे अहाँ 2टा मीटिंग मात्र करै छियै, तऽ अहाँके की करू, 2टा मीटिंग 6 घंटाके भेलै, 6 मे 2 लए कऽ डिवाइड करू, 3 आबै छै, मतलब 3 घंटामे अहाँ एकटा मीटिंग कम्प्लीट करि पाबै छियै। की जरूरी छै हरेक जगह 3 घंटा के मीटिंगे रखबाक चाही? कोनो जगह 1 घंटा में पॉसिबल छै, ओकरा किए ने शिफ्ट करि कऽ बाकी के 2 घंटा अपन लर्निंग पर फोकस करि सकै छियै। Because A H T हमरा अहाँके एवरेज हैंडलिंग टाइम जब तक पता नहि रहतै तब तक हम अहाँ प्रोस्पेक्ट के कते टाइम देबै ई चीज बढ़िआँसँ केयर नहि करि पाबै। तऽ ए एच टी के हमरा अहाँके बहुते बेस्ट तरीकासँ, because एहि कारण हम अहाँ मोर मीटिंग क्रिएट करि सकै छियै, मोर सेल्स के लागि ट्राई कर पाबै छियै, नया नया टेक्निक सबके अप्लाई कर पाबै छियै। ताहि दुआरे ए एच टी मेजर करनाइ बेहद जरूरी होइ छै, because good customer experience हमरा अहाँके ए एच टी एस आबै छै। कियाकि जे व्यक्ति सही छै ओ व्यक्ति जल्दी डिसीजन लेतै। ज्यादा मीटिंग कोई भी आदमी आइ पसन्द नहि करै छै, कियाकि हरेक आदमी फैक्ट फिगर और डाटा पर डिसीजन लै छै, और अहाँके कन्विक्शन और प्रोडक्ट नॉलेज पर ओहि व्यक्तिके यदि ट्रस्ट होइ छै तऽ ओ व्यक्ति की करै छै, अपन डिसीजन फाइनल करै छै। ओकर बाद हमरा अहाँके परचेज एक्शन रेशियो पर सेहो काम करऽ पड़ै छै। परचेज एक्शन रेशियो, because देखियौ यदि परचेज एक्शन रेशियो पर हम अहाँ बढ़िआँसँ फोकस नहि करि पाबै छियै, देखियौ बहुते आदमी की करै छै, आदमीके अवेयर करबैत रहै छै अपन प्रोडक्टके बारेमे। अवेयर करेनाइ जरूरी नहि छै, क्योंकि वही व्यक्तिके डायरेक्ट सेल्स ट्रेनिंग दियौ। आदमी बहुत चीजके बारेमे अवेयर छै, बहुते आदमीके ई पता छै केना ओकर राजनीति करबाक चाही नेपालमे, केहन राजनीतिके जरूरी छै, लेकिन ककरो कोनो फरक नहि पड़ै छै, अवेयर सब छै। तऽ ताहि लए कऽ हमरा अहाँके सेल्स ट्रेनिंगके कारणसँ ओ व्यक्ति सब सेल्सके रियल पावर बुझतै। कियाकि सेल्सके बहुते आदमी गलत नजरियासँ देखै छै, तऽ सही नजरियासँ देखैके लागि सबसँ पहिला हमरा अहाँके सेल्स ट्रेनिंग पर फोकस करऽ पड़तै। सेल्स ट्रेनिंग यदि हम अहाँ एक साइड राखै छियै तऽ अवेयर, अपील, आक्स ई तीनू के कंप्लीट कर लै छियै, डायरेक्ट एक्शन पर फोकस करै छियै। Because your action change other reaction, अहाँके एक्शने दोसर के रिएक्शन के चेंज कर पाबतै। Because जब तक अहाँ एक्शन नहि लेबै तब तक अहाँके रिजल्ट कुछ नहि एतै। और जब हम अहाँ सेल्स टेक्निक अप्लाई करै छियै तऽ ओहि जगह हमरा अहाँके बैंट मेथड के सेहो देखऽ पड़ै छै, B A N T, BANT method. BANT method बहुत पावरफुल मेथड छै, जाहिमे हम अहाँ आदमीके एकदम बढ़िआँसँ कोन कैटेगरीमे राखि सकै छियै, कोन सेक्टरमे राखि पाबै छियै। तऽ बी ए एन टी होइ छै, बी सँ बजट, ए सँ अथॉरिटी, एन सँ नीड सेहो देखै छियै, बी ए एन और टी, टी मतलब टाइम लाइन सेहो देखै छियै। Because एहिसँ पहिले सेल्स के जे चारिटा रीजन रहै, ई चारू चीज जे बढ़िआँसँ बुझै छियै, बैंक मेथडके जे जखनी हम अहाँ अप्रोच करै छियै तखनी पहचानि पाबै छियै जेकरा पास बजट छै। बजट छै तऽ अथॉरिटियो छै, डिसीजन ई लऽ सकै छै कि नहि, और नीड छै कि नहि छै, नीड जेनरेट कर पाबलियै कि नहि कर पाबलियै। लास्ट के बात आबै छै time line, because time line तऽ हमर अहाँके सेल्स क्लोज पर डिपेंड करै छै। कोन तरीकासँ हम अहाँ अपन सेल्स क्लोज करै छियै ओही अनुसार हमरा अहाँके टाइम लाइन क्रिएट होइ छै। तऽ ताहि दुआरे ई बैंक मेथडके यूज करनाइ बेहद जरूरी छै हमरा अहाँके सेल्स स्ट्रैटेजीमे। और सेल्स स्ट्रैटेजीके इंक्रीज करे खातिर बैट सबसँ पहिला चेक करबाक चाही बजट छै कि नहि। यदि बजट नहि छै ओकरा कतनो नॉलेज दियौ, कतनो कन्विक्शन दियौ, कतनो सेल्स ट्रेनिंग दियौ, होइएवला नहि छै। और बजट छै, अथॉरिटी नहि छै, पैसा तऽ छै लेकिन अथोराइज नहि छियै। तऽ ताहि दुआरे के व्यक्ति ओकर डिसीजन लए रहल छै ओकर साथ डायरेक्ट प्रेजेंटेशन दुओ के बीच में राखबै। यस, एहि कारण एहि व्यक्ति के ई चीज लेबाक चाही, 5टा नीड क्रिएट करके राखि देबै। और वास्तव में आइ हर एक स्टूडेंट के अपन कम्युनिकेशन बेस्ड चाहबे करी, अपन पर्सनालिटी बेस्ड चाहबे करी, प्रेजेंटेशन स्किल बेस्ड चाहबे करी। Because कोनो भी सेक्टर में जॉब करल जेतै तऽ इंटरव्यू के पार्ट जखनी आबै छै तऽ प्रेजेंटेशन नहि एतै, कतनो टैलेंट रहतै ओ टैलेंट के वाट लागि जेतै। तऽ ताहि दुआरे हमरा अहाँके डायरेक्ट सेलिंग किया जरूरी छै, किया अपन ग्रोथ के लागे भी आदमी के डायरेक्ट सेलिंग ज्वाइन करबाक चाही। ई चीज एकदम जे व्यक्ति अथोराइज छै ओकर डिसीजन मेकिंग में ओकर साथ ई बात के कोऑपरेशन करबै, निगोसिएशन करबै। ओकर बाद नीड क्रिएट करिए देलियै, आब टाइम लाइन देबै। यस, इएह टाइम छै फाइनल टाइम। Because यदि एहि टाइम में डिसीजन लै छै तऽ परिणाम ई मिल सकै छै। और जब हम अहाँ बैंक मेथड प्रयोग करै छियै तऽ कोनो भी सेल्स हम अहाँ एकटा डिसीजन तक लऽ जा सकै छियै। और नेक्स्ट सेशन में ओहिसँ पावरफुल चीज अहाँ सब बुझबे करबै। ताहि दुआरे एहिनो इंस्पायरिंग your life चैनलसँ जुड़ल रहू और अपन नॉलेजके अपग्रेड करैत रहू, अपन बिजनेसके बड़ा करैत रहू। Because business बड़ा करैके लागि, बिजनेसके एकटा उच्च लेवल सक्सेस पुगाबैके लागि हमरा के ट्रिक, टेक्निक और मेथड के बेहद जरूरी पड़ी छै। और उ चीज इंस्पायरिंग your life चैनलसँ प्रोवाइड कर रहल छी। और अहूँ सब एते बढ़िया से एहि चीज के सीखै छियै और जे जे छोट छोट इरर रहै छै अपन सुझाव के कमेंट के माध्यम से दै छियै। एहिके लागी बहुत बहुत धन्यवाद। और एहिनो अहाँ सब निरंतर अपन सजेशन, अपन केयर इंस्पायरिंग your life family को प्रोवाइड करैत रहब। बहुत बहुत धन्यवाद।